आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहि क्रमबद्ध अध्ययन में अर्थात पवित्र पोथी बाइबल के क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 7म अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब 7म अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि देखब। प्रकाशनक पोथी के एकटा बड़ मुश्किल पोथी के रूप में जानल जाइत अछि। एहि पोथी के बुझनाइ आ समझनाइ बड़ मुश्किल अछि। किछु लोक तऽ कहैत छथि जे ई पोथी में एम्हर ओम्हर वाला मिला कऽ बहुत प्रकारक दर्शन अछि जे एहि संसार सँ बहुत बाहरक चीज अछि, जाहि बातक केओ बुझि नहि सकैत छथि। ई हमर मान्यता अछि जे ई पोथी के तर्क संगत अछि आर एहि पोथी के बड़ साधारण रूपे विभाजित कऽ कऽ बुझल जा सकैत छै, जाहि बातक केओ नहि गमा सकैत छथि, किएक तऽ एहि पोथी के भविष्यवाणी बड़ महत्वपूर्ण, बड़ मुख्य रूपे मनुखक शांति देबयवला आ हुनक नीक आराधक बना देबयवला अछि। आ जँ हमरा सब कोनो बात में बड़ नजीकी निगाह सँ, नजदीकी नजर सँ देखै छी, तहने ओहि बातक नीक रीति सँ बुझि सकलहुँ हेँ, अन्यथा ओहि बातक बुझे में बा समझे में हमरा लोकनि हिचकिचायब। एहि रूपे देखावल गेल अछि, प्रयास कयल गेल छै और एहि बातक कोनो तरहक अवस्था मे फिट करबाक प्रयास कयल गेल अछि। तहन अहाँ देख सकैत छी कि हमरा सब चुनि सकलहुँ हैं कि कोन ठाम बा कतऽ हमरा लोकनि ठाढ़ छी, आ तहन हमरा सब वास्तविक समस्या मे आबि जायब बा हमरा सब बाजब जे समस्या के समाधान कतऽ अछि आर कोन अवस्था मे बहुत बेर समस्या के समाधान कयल जा सकैत। अब यूहन्ना बजताह जे हमरा सब कोनो ठाम नहि जा रहलहुँ हैं, मुदा हमरा सब तऽ परमेश्वरक लग मे छी, कतहु जा नहि रहलहुँ हैं। हमरा सब असगरे जाइत छी। हमरा सब तऽ सब एकटा महान अवस्था मे छी जतऽ महाकलेश के काल दस्तक दऽ रहल अछि। ई काल आयत जहन कलीसिया के एहिठाम सँ उठा लेबल जेतैक आ जहन कलीसिया अपन उद्देश्यक पूरा कऽ लेतैक आर एहिठाम मसीह के संगे ओ उठावल जेतैक, तहन हमरा सब बाजब जे ई आबऽ वाला उत्तरदायित्व अंतिम विधा के एक पराकाष्ठा थिक। हमरा सबके तैयार रहबाक अछि आ नहि तऽ एहि बातक हमरा लोकनि बड निश्चित रूप में कहियो नहि बुझब। सब ठाम एहि बातक बड साफ साफ बतावल गेल अछि, विशेष कऽ कऽ पवित्र पोथी में ई हमर मान्यता अछि। पत्रस आगाँ कहैत छथि, दोसर पत्रसक पोथी 1 अध्याय के 20 पद में, अहाँ बेर बेर एहि पद के पढ़ने होइब, सुनने होइब, मुदा प्रथम ई जानि लिअ जे पवित्र पोथी के कोनो भविष्यवाणी केकरो अपन विचारधाराक ऊपर आधारित पूरा नहि होइत अछि। एहिठाम बड स्पष्ट अछि पवित्र पोथी बाइबिल कि कोनो बात मनुखक विचारधाराक ऊपर आधारित नहि अछि। दोसर शब्द में मात्र एकटा पद आ दूटा पद एहन अछि एहि बातक कहल गेल अछि वा बतावल गेल अछि जे खाली ई सेहो नहि बाजल गेल जा सकैछ जे प्रकाशनक पोथी के मात्र समस्त भविष्यवाणीक आईना नहि थिक। मुदा हाँ, ई जरूर चिन्हबाक अछि जे प्रकाशनक पोथी एहि पवित्र पोथी के आखिरी पोथी थिक आ जहन अहाँ अंतिम गणितक स्कूल में आबि गेलहुँ हैं, अहाँके ई बुझऽ पड़त कि 2 + 2 4 होइत अछि, 2 + 2 5 नहि होइत अछि बा 4.5 नहि होइत अछि। आरंभ सँ लऽ कऽ अखन धरि जतेक बातक पिता परमेश्वर लिखने छथि ओ एकदम पक्का 2 + 2 के जकाँ लिखने छथि। एहिठाम कोनो बातक एम्हर ओम्हर कऽ कऽ शिक्षा नहि देबल गेल अछि आ एहि बातक ओहि रीति सँ ग्रहण करबाक आवश्यकता सेहो नहि थिक आ नहि एहि बातक एहि सवाल सँ आरंभ सँ कयल जा सकैछ। पवित्र पोथी के आखिरी पोथी में अहाँ एहि बातक आवश्यकता अनुसार सीख रहलहुँ हैं। एहि सँ पूर्व हमरा लोकनि 65 टा पोथी के ज्ञान प्राप्त कयने छी आ तकरा कने कने स्मरण रखबाक जरूरत अछि। एहि बातक रोज पढ़बाक अछि आ तकरा रोज रोज अपना जिंदगी में लागू करबाक अछि आ तहन अहाँ एहि बातक बुझब आर किछु ज्ञान अहाँके भऽ जायत। ई अहाँक वास्तविकता में अछि वा होइत अछि, मुदा ई बात तर्क संगत सेहो थिक। यूहन्ना अब महाकलेशक विषय में बड़ विस्तार सँ बता रहल छथि। ओहि कालक विषय में पवित्र पोथी में आर कोनो ठाम विस्तार सँ नहि बताल गेल अछि। मात्र पहाड़ी सनेश में किछु विस्तार पूर्वक बातक बताल गेल अछि जाहि बातक प्रभु यीशु मसीह कऽ देने छलथि। यूहन्ना एहि बातक और विस्तार पूर्वक बता दैत छथि जाहि सँ मनुखक मन में, अहाँक वा हमरा मन में कोनो तरहक शंका अतिरिक्त नहि भऽ जाय। ओ किछु आर अतिरिक्त बातक विषय में जानकारी सेहो दैत छथि आ ओ कहैत छथि कि ओ तऽ वएह कथाक विषय वस्तु थिक, अर्थात ओ तऽ वही कथाक विषय वस्तु छथि प्रभु यीशु मसीह। ओ प्रभु यीशु मसीहक बातक हुनका विषय में कहैत छथिन आ हुनके बजावल आधार पर स्वयं को ओहि बातक अहाँक बा हमरा सन्मुख में राखैत छथि। अध्याय 6 में हमरा सब देखने छलहुँ हैं कि 6 मोहर के खुलैत देखै छी। वास्तव में हमरा सब अखन धरि तऽ मात्र वही बातक देखलहुँ हैं कि मुहर खुजि जाइत अछि। ई एहिठाम 6 मुहर जे बड़ कठिनाई के काल में इजोत में आबैत अछि, ओ चारो बातक हमरा लोकनि देखै छी जे दुखक विषय में एहि धरती पर अबैया रहे के तकरा विषय में भविष्यवाणी करैत अछि। ई तऽ न्यायक आरंभ मात्र छल वा मात्र रहेक, एहि तरह ओहिठाम बताल जा रहल अछि। आ 5 मोहरक एकटा शहीदक झुंडक दिस इशारा करैत अछि, एकटा महान भूडोलक दिस इशारा करैत अछि आर 6 मोहर में किछु ज्ञान एहि तरहक बताल गेल अछि वा देखाओल गेल अछि जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रत्यारोपित कऽ कऽ पुनः देखै छी। आ यह बात तऽ ईश्वरीय लोकक छनि, अर्थात जतेक लोग ईश्वर विहीन दुनिया में महाकलेशक काल में औताह हुनका सब गोटे के दुख उठाबऽ पड़तनि। एहि काल में कलिसियाक कतौ नाम नहि लेबल गेल अछि, कतौ बखान नहि कयल गेल अछि। यूहन्ना तऽ एहि धरती पर छलाह, अर्थात घटनाक विषय में ओ कहैत छथि, और एहि खास काल में एहि धरती पर नहि रहतिक। यूहन्ना बहुत नीक जकाँ एहि बातक कहैत छथिन, अर्थात ओ एहि बातक बाजलखिन। जाहि सब चीजक ओ देखलाह तकरा ओ बड नीक रीति सँ अपन पोथी में एहि विषय वस्तु में लिखने छथि। और ओ एहि महिमा के अर्थात महिमामय मसीह यीशु के दर्शनक देखलाह, तहन हुनका एहि बातक ऊपर किछु करबाक रहनि। ओ सब एहि वस्तु के लऽ कऽ आगाँ गेलथि। ओ तऽ कलिसिया के काल में छलाह और एखनो हमरा सब ओहि काल में छी। आब जहन कि कलिसिया एखनो दुनिया में अछि, हमरा सब ओहि काल में छी जतऽ कलिसिया के काल बाजल जाइत अछि, अर्थात हमरा लोकनि अखन कलिसिया के युग में छी, जे ओ कलिसिया ओते अपन अवस्था में छली। जाहि कलिसिया के विषय में हमरा लोकनि तायतेरिया के कलिसिया के रूप में देखे छी, जे अध्ययन काल में हमरा लोकनि एहि बातक के सन्मुख में आबि कऽ देखने छलहुँ हेँ। एहिठाम कलिसिया के संबंध में किछु बात नहि अछि, किएक तऽ अखन कलिसिया एहि धरती पर नहि रहतिक। एना एहि बातक अहाँ वा हम बुझि सकै छी। हमरा सब अध्ययन 4 में एहि बातक देखने छलहुँ हेँ। तकरा बाद हमरा लोकनि अध्याय 5 में सेहो एहि बातक देखने छलहुँ हेँ कि कलिसिया स्वर्ग में अछि, और ई तऽ वएह स्थापना वाला विषय अछि जहन एहि काल में कलिसिया ओहिठाम रहतैक। यह कलिसिया के उठेबाक काल सेहो अछि, एहिठाम से कलिसिया के उठा लेवल जेतैक। आब हमरा सब वास्तव में कलिसिया के दिस आबि रहल छी जे महाकलेशक काल तक जैती। एहि बातक लग एकटा भौतिक और धर्म वैज्ञानिक सब समस्या ठाढ़ कऽ दैत छथि। आ जँ कलिसिया एहि महाकलेशक काल में एको क्षणिक अर्थात काल दऽ कऽ नहि जैती तहन विषय वस्तु बदलि जाइत अछि, बदल जेतैक। आर अखन हमरा सब ओहि कालक विषय में जे चीजक विषय में बताओल गेल अछि तकरा कहै छी जे कलिसिया आब आगाँ जाकऽ स्वयं के निर्धारित कऽ दैत अछि। हमरा सब 7 मोहरक विषय में देखै छी जे बताओल गेल अछि, ओहि विषय में बताओल गेल अछि। आर मोहर सब हटा देवल गेलैक, पहाड़ आ तकर धुन के हटा देवल गेलैक। एहि बातक हमरा लोकनि पछिला अध्ययन में अध्ययन करैत काल में देखने छलहुँ हेँ। मोहरक विषय में हमरा लोकनि देखलहुँ जे हटावल देवल गेल रहैक। आर तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि घोड़सवार महाकलेशक कालक आरंभ करैत छथि आर 7 मोहर ओहि 7 बरखक विषय में बताबैत अछि जे 7 बरख धरि एहि धरती पर महाकलेशक काल रहतैक। आर ओ 7 मोहर ओहि 7 बरखक कालक समग्र चित्रक प्रस्तुत कऽ दैत अछि। आर आखिरी मोहर ओहि जे बातक बताबैत अछि जे 3.5 बरखक आखिरी कालक विषय में कहैत अछि। एहि महान पर अर्थात एहि स्थान पर जनसंख्याक 1/4 हिस्सा जे एहि धरती पर रहैक मृत्यु में जाकऽ नष्ट भऽ जेतैक। हम तऽ एहि बातक पक्का मानै छी, जतेक लोग एहि पोथी के अध्ययन करैत छथि, जतेक लोग एहि पोथी के भविष्यवाणी ऊपर विश्वास करैत छथि, हुनका एहि बातक ऊपर एको रत्ती कोनो तरहक संदेह करबाक जरूरत नहि छनि। एहि कालक बंटवारा कोना के भऽ जायत अर्थात कोना के कयल जायक, ई एकटा विद्वतीय मामला अछि। अर्थात विद्वान लोक एहि बातक बुझताह, समझताह आ करता जे कोन बात कोन ठाम फिट बैठित अछि। एहिठाम हमरा लोकनि स्वीकार कऽ कऽ एहि बातक सीख सकलहुँ हेँ कि मसीह ठाढ़ छथि आ हुनक न्याय एहि दुनिया में एहि धरती पर अबैया छनि। प्रश्न अछि जे की विश्वासी सब हुनका लेल ओहि काल में ठाढ़ रहि सकैत छथि। आब यूहन्ना आर एकटा नव सिद्धांतक विषय में बताबैत छथि। अहाँक वा हमरा प्रकाशनक पोथी के बुझे में दिक्कत होइत एहि कथा के बताल गेल अछि। एतद ओ एहि बातक बड़ सामान्य और सहज बना देने छथि, सरल वा विनीत बना देने छथि। ओ तहन 7 क्रमबद्धता के परिचय दैत छथि वा परिचय करौने छथि, मुदा हुनका सभक लेल ई बात बड़ महत्वपूर्ण छनि। हम मुहर तोड़बाक एकटा प्रक्रिया के बनावल गेल विधा बुझैत छी आर ई दुखक कटोरा थिक। और यह अध्याय 7 में एहि बातक बताल गेल अछि। और ई सिद्धांत जे 7 तुरहीक अछि जे एहि बातक कहैत अछि, अहाँ पायब जे यूहन्ना एहि सिद्धांत का आगाँ आगाँ अनुशासित ढंग सँ लऽ जाइत छथि, अनुसरण करैत छथि। आ तहन जौं अहाँ नहि बुझब तहन अब अहाँक दोख अछि, किएक तऽ पिता परमेश्वर कोनो बातक अतेक बेसी पेचीदा नहि बनौने छथि कि हमरा लोकनि नहि बुझि पाबी। मुदा आब हमरा सभक एहि प्रश्नक उत्तर खोजबाक अछि जे आब ओहि आदमीक की होइत जे एहि काल मे उद्धार पौतैत। ध्यान दियौ, हमरा सभक आब ओहि प्रश्नक खोजबाक अछि जे ओहि काल मे उद्धार पौतैत ओहि आदमी के की हेतैक। दोसर थेसलोनिकोक पोथी एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बताबैत अछि जे पवित्र आत्मा ओहि काल मे आराम देबय वाला अछि, अर्थात ई बातक धरती पर सँ हटा देबल जेतैक। दोसर थेसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि कलीसिया के लऽ कऽ मसीह यीशु के सन्मुख में प्रस्तुत करल जा रहल छथि। ई बात तऽ तय अछि जे बिनु पवित्र आत्माक काजक अहाँ परमेश्वरक लेल किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। केओ एहि बातक नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ पवित्र आत्माक बिनु बचावल केओ नहि जा सकैत छथि। ई बात बिल्कुल बिल्कुल सत्य अछि। बिनु पवित्र आत्माक एहि धरती पर हुनक उपस्थितिक बिनु ई काज संभव नहि थिक। हमर मित्रवर, पवित्र आत्मा एहि बातक बताबैत छथि, हुनक उपस्थिति एहिठाम रहतैक। हम तऽ नहि बाजलहुँ हेँ जे पवित्र आत्मा एहि धरती के ऊपर में रहता, मुदा ई बात लगातार एहिठाम क्रमबद्ध रूप में विद्यमान रहतैक। जाहि बातक हमरा लोकनि ओहि दिन में सेहो देखैत छी कि पवित्र आत्मा एहि धरती पर एहिठाम ओहू काल में रहतैक। बहुत विद्वान एहि बातक मानै छथि। आबि कऽ एकटा खास सेवकाई के ओ कऽ रहल छथि। तो उद्धार पायल मनुखक कलीसिया में बजा रहल छथि जे मसीह यीशु के देही के विषय में कहैत अछि। आ जहन एहि धरती पर सँ कलीसिया के उठावल जेतैक तहन ओ पवित्र आत्मा के सेवकाई जे एहि धरती पर अछि समाप्त भऽ जेतैक। बहुत विद्वान एहि बातक मानैत छथि, किएक तऽ एहि खास काल में हुनक सेवकाई यह अछि जे जाहि बातक ओ कहैत छथि ओ एहि बातक बड़ सही रीति सँ मानैत छथि, किएक तऽ शैतान एहि संसारक अन्हारक एखनो राखने छथिन। तकरा बाद अहाँ बुझि सकैत छी कि तहन आत्मा कोना के जायत जहन एहिठाम बुराई रहतैक। आब कनेक ध्यान दियौक, एहि बातक दिस ध्यान करियौक जे कोना के पवित्र आत्माक विरोध में शैतानक काज, अर्थात शैतान अपन काज कऽ रहल छथि जाहि सँ परमेश्वरक काज नहि होइक, अर्थात हुनक काज नहि कयल जाइक। प्रभुक दास कहैत छथिन जे हम अपन अनुभव में जे रेडियो के द्वारा अहाँके सेवा केलहुँ हेँ, अपन अनुभव में एहि बातक देखैत छी। प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में, अपन गवाही में एहि बातक अभिव्यक्त कऽ रहल छथि। हमरा सब तऽ मात्र यह विचार लऽ कऽ आगाँ चलै छी, यह विचार लऽ कऽ आगाँ देखै छी, आ जहन समस्या एके संगे आबैत अछि हम स्वीकार बड़ जानकारी के साथ करै छी, बड़ नीक रीति सँ करै छी कि हमरा लोकनि जहन बीमार पड़ी वा बीमार पड़ि जाइत छी आर बहुत किछु अप्रत्याशित हमरा सभक जिंदगी में भऽ जाइत अछि, हमरा सब तहन देखै छी जे की सब भऽ रहल अछि। दुश्मन बड़ व्यस्त छथि, हमरा ऊपर विश्वास करियौ आ जौं आराम में अहाँ रहब, जौं अहाँ आराम तलब भऽ जायब, जौं अहाँ अपन देहीक आराम देबऽ वला बनि जायब, तहन शैतान अहाँक ऊपर प्रबल भऽ जायत। एहि बातक एहिठाम प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में बताबै छथि। तहन हमरा सब तऽ दृश्य सँ एम्हर उम्हर भऽ जेबैक। आब कोनाक लोक तहन महाकलेशक काल में उद्धार पौता? आ जौं पवित्र आत्मा बुराई के ऊपर अपन नियंत्रणक नहि रखतथि। महाकलेशक काल में शैतानक छुट्टीक दिन छनि। ई तऽ वएह दिन होइत जाहि में शैतान मौज मारताह, ओ किछु जे चाहथिन से वह करतथि आ हुनका भेंट जेतनि। अर्थात हमरा सब देखब जे किएक तऽ परमेश्वर एहि बातक हुनका आदेश दऽ देलनि, हुनका करऽ देलनि, एहि बातक मनमानी करबाक आज्ञा हुनका किएक दऽ देलनि। बहुत लोग इहो प्रश्न लऽ कऽ सन्मुख में आबै छथि। ई तऽ न्यायक काल होइत जहन परमेश्वर मसीह के नहि मानवलाक संगे न्याय करता, तहन की होइत महाकलेशक काल में उद्धार प्राप्त करतथि। हमर मित्रवर, हमर विश्वास वा हम विश्वास करै छी जे ओहि काल में बहुत लोग उद्धार प्राप्त करता आ ई इतिहासक काल में लिखल जेतैक वा लिखल रहतैक। अध्याय 7 एहि बातक बताबऽ जा रहल अछि जे ओ कहिया हैत। पवित्र आत्मा एहि संसार में रहता जहन कलीसिया एहिठाम से उठा लेबल जेतैक, किएक तऽ ओ तऽ पेंतिकोस्ते के दिन सँ बा ओहू से कने काल पूर्वे सँ आबि रह गेल छली। अहाँ एहि बातक मानि सकलहुँ हैं जे परमेश्वरक आत्मा लोकक हृदय में काज केनाइ आरम्भ कऽ देने अछि आ बहुत लोक परमेश्वरक लग में बजावल जाइत छथि, मुदा ओ संसार में पुनः दुष्ट आत्मा काजक अनुमति दऽ दैत छथि। एहि बातक सुनि कऽ बहुत लोग अचंभा में पड़े छथिन कि परमेश्वर कियाक दुष्ट आत्मा के एहि तरहक आदेश दऽ देलनि। ओ नहि देने रहते तऽ कतेक नीक रहती। आर लोकक कलीसियाक देह में बपतिस्मा दैत अछि। ई बात पुरना नियमक अछि और यह काज तऽ लोक आजुक दिन में कऽ रहल छथि, मुदा ई सेवकाई तऽ भऽ सकैत अछि, भऽ जेतैक। हाँ, ओ तऽ एखनो लोकक मसीह लग आने में व्यस्त रहता, ओ अपन सेवकाई के करता है। आ ई सर्वदा परमेश्वरक एक कथा के बताबैत अछि आ पुनः ओ एहि काजक करैत रहता है। हमरा सभक तऽ आरंभ में बाजल गेल छल, परमेश्वरक आत्मा विचरण करैत अछि, अर्थात परमेश्वरक आत्मा पानि पर विचरण करैत छल। उत्पत्ति पोथी 1 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हैं वा एहि बातक देखल जा सकै छै। प्रभुक आत्मा आजुक दिन में आ खूब नीक रीति सँ बा अहाँ बाजि सकलहुँ हँ कि आरम्भे सँ प्रभुक आत्मा ई काज कर रहल छथि, अर्थात हुनका ई काज भऽ रहल छनि। एहि धरती पर विचरण करऽ ओ जा रहल छथि। एहि काज कलीसियाक एहि धरती पर सँ उठावल लोकक बादो हेतैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि वह काज हेतैक जाहि काजक पिता परमेश्वर पसंद करतथि। हुनका लग में ई एकटा अप्रत्याशित योजना रहतनि आ ई ओहि काल में हैत जहन यूहन्ना एहि बातक एहिठाम बताबैत छथि, कहैत छथि आ बता रहल छथि जे आगाँ की होइत बा आगाँ एहि तरहक की क्रमबद्धता रहतैक, एहि योजनाक की हैत। एहि विषय में अर्थात एहि कारणक विषय में एहि अध्यायक आरंभिक 3 पद में हमरा लोकनि देखैत छी बातक देवल गेल अछि। 6ठम और 7म मोहरक विषय में बताल गेल अछि आ तकरा बाद हम धरती के ऊपर चारू कोना पर एहिठाम 4 स्वर्ग दूतक ठाढ़ देखलहुँ हैं। ओ धरती के चारो विचार अर्थात चारो बियारक थामे में छलाह, जाहि में धरती बड समृद्ध बा कोनो पाछाक ऊपर बिहार नहि चलेक। अर्थात ओ धरती परक चारू बियारक चारू कोना में ठाढ़ भऽ कऽ रोकबाक प्रयास कऽ रहल छलाह। प्रकाशनक पोथी 7 अध्याय के 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम अपन अनुवाद दऽ कऽ अहाँके लऽ जा रहलहुँ हैं जे यूहन्ना वास्तव में बाजऽ चाहैत छथि। एहि तरह ओहि बातक अहाँ देख सकैत छी, वास्तविक शब्द में अहाँ एहि बातक बुझि सकैत छी जे पवित्र अछि। एहि घटनाक बाद हम धरती के चारो कोना पर 4 स्वर्गदूतक ठाढ़ देखै छी। ओ सब धरती के चारो बियार पर कस कऽ धैने छथि वा धैने छलाह, जाहि सँ एहि धरती पर कोनो प्रकारक बियार नहि बहैक आ ने समुद्रे महक एहिमे कोनो गाछ पर बहैक। आ तकरा बाद पछला अध्यायक महान न्यायक दिस इशारा ओ करैत छथि जे 4 सवार घोड़ा पर सवार छलाह आ ओहि 4 सवारक विषय में हुनका संबंध में हम विश्वास करैत छी जे एहिठाम चिड़ैक आँख वाला ओ नजरिया देवल गेल अछि जे हुनका सबक आँख में चिड़ैक नजर रहनि। एकटा सर्वमान्य तस्वीर का हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे हमरा सब एहि वास्तव में एहि विचार में जे बताल गेल छल छी कि नहि। एहिके बाद हम 4 स्वर्गदूतक धरती के चारो कोना पर ठाढ़ देखलहुँ हैं। एकटा युवा एक बेर एकटा प्रार्थना सभा में ठाढ़ भऽ कऽ बजलाह कि घटना बरखों पहिने के अछि, जतऽ हमरा लोकनि एकटा प्रचारक सभा में अर्थात प्रार्थना के सभा में गेल छलहुँ हैं। ओहिठाम प्रभुक एकटा महान दास प्रभुक वचन सँ प्रचार कऽ रहल छलाह एहि विषय पर। ओ बजलाह, हम तऽ अहाँके बाजने छलहुँ हैं जे पवित्र बाइबिल एकटा अवैज्ञानिक पोथी अछि, किएक तऽ बाइबिलक शिक्षा ई कहैत अछि जे धरती सपाट अछि, किएक तऽ ई कहैत अछि जे धरती के चारो कोना अर्थात चारो कोना पर 4 घोड़सवार ठाढ़ रहै। तहन हुनका जवाब दैत प्रभु को महान दास कहलनि कि हे युवा, हम तऽ बड अद्भुत दशा में आबि गेल छी। की अहाँ नहि जानैत छी जे धरती के 4 दशा अछि? ओ अछि उत्तर, दक्षिण, पूर्व आ पश्चिम। अर्थात एहिठाम हुनक अर्थ 4 दिशा से छलनि। धरती के सपाट भेनाइ वा धरतीक गोल भेनाइ सँ नहि अछि। मुदा बहुत लोग एहि बातक अर्तिया लगा देलकै कि धरती के चार कोना थिक, अर्थात धरती सपाट थिक। और यह तऽ 4टा स्वर्गदूतक निर्देशन और दिशा निर्देशनक छनि। ओ सब 4 दिशा मे ठाढ़ छथि। ओ सब धरती परक चारो वायु के बड मजबूती सँ धेने छथि, जाहि सँ एहि धरती पर कोनो प्रकारक बिहार नहि बहैक, आ नहि समुद्र मे बिहार बहैक, आ नहि कोनो तरहक गाछ पर बहैक। आर ई सब तऽ न्यायक बिहार होइत। परमेश्वर जे बिहार के न्याय में शामिल कऽ देने छथि आर ओ बिहार पर नियंत्रण राखैत छथि। भजनक पोथी तकर 148 भजन आ तकर 8 पद कहैत अछि जे हे आग आर ओला, हे हिम और कुहासा, हे हुनक वचन मनोबला प्रचंड बिहार। भजनक पोथी तकर 148 भजन तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। न्यायक बिहार अब अखन किछु बाजतेक जाबेत परमेश्वर अपन उद्देश्यक पूरा नहि करतथि, किछु ने किछु हिलतेक। हुनक उद्देश्य अब एहिठाम की छनि, एहि बातक हमरा सब गोटे के देखबाक अछि। प्रभुक महान दास एहिठाम एहि बातक बतौने छथि। हम नहि सोचै छी जे परमेश्वर कोनो कालक क्रमबद्धताक आ तकर आदेशक दऽ देने छथि जे ओ एहि धरतीक लगातार रहतीक, जाहिमे किछु मनुखक परिवार घुरि कऽ हुनका लग मे नहि औतथि, किएक तऽ ई हुनक उद्देश्य छनि। आ हम नहि सोचै छी जे कतऽ अछि। हम नहि सोचै छी जे परमेश्वर कोनो कालक क्रमबद्धता सँ अलग कऽ देतनि वा एहि तरहक आदेश दऽ देतनि। सब किछु हुनके नियंत्रण मे लगातार क्रमबद्ध रूपे छनि। जतेक लोक पवित्र छथि प्रभुक नजरी मे तखनो बनल रहता। अब हमरा विदा दिअ, दोसर दिन पुनः अहाँ से हम भेंट करब। जे किछु छूट गेल तकरो पर मनन करब। हम अहाँ से विदा लऽ रहलहुँ हैं। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।